आइ 2025 इन्द्र पूजाके छठा दिन छै। चलू आइ छठा दिन की सब मेलामे छै अहाँके से सबटा देखाबै छी। ई जे जगह पर अखन हम वीडियो देखा रहल छी ई पूरा जे छै से अहाँके झूला सब वाला जगह छै, यानी कि बच्चा सबके जतेक भी झूला छै एहि जगह पर लागल छै। अहाँ सब देख सकै छी अखन ई झूले वाला कैंपस में छै। एहिसँ बाहर निकलबै तऽ सीधा अहाँ मेन गेट के तरफ जेबै, जतऽ से मेन एंट्रेंस छै। ई देखियौ ई सब पूरा जगह झूला वाला छै जे अहाँ सामने में देख रहल छी अखन। एहि जगह पर देखियौ भेलपूरी के दुकान लागल छै। ई भेलपूरी के लगभग 3-4 जगह दुकान लागल छै। और आगा चलू अहाँके देखाबै छी। ई देखियौ ई मेन रास्ता छै, जे रास्ता से मेन एंट्रेंस छै ई ओ रास्ता छै। कते सुन्दर सजायल गेल छै, देख सकै छियै। हर साल ई एहिना सजल रहै छै जेना अहाँ देखै छियै। आ ओहि मुँह से लऽ कऽ पूरा इन्द्र पूजाके जतऽ अथी बनल छै ओहि मुँह तक, दुनू मुँह तक जे छै से देखियौ एतऽसँ अहाँके जे छै से पंडाल देखाइत हैत। ई सब सबटा देखियौ बिक्रीके लेल आयल छै, बिकायके लेल। आइसक्रीम वाला सब छै बीच बीचमे रास्तामे लगेने छै। अखन ई सब छै, लेकिन 1-2 दिनके बाद ई सब सबटा हटि जेतै। ई देखियौ ई सजाबै वाला छै घरके, डेकोरेट करै वाला। और आगू मेन गेटमे की सब छै अहाँके देखाबै छै। देखियौ एहिठमा से अहाँके जे छै से कते सुन्दर लुक लागि रहल छै पंडालके। जे पंडाल एहि बेर अहाँके जे छै से लाल किलाके तर्ज पर बनल छै, 2 कॉपी लाल किला। एहि सबमे देखियौ अहाँके जे छै से मिठाइके दुकान सब छै। ई पूरा मिठाइके दुकान सब लागल छै। हमसब सीधा अखन एंट्रेंसके तरफ जा रहल छी, जतऽ जतऽ अहाँके जे छै से मूर्ति बनल छै ओहि जगह पर। चलू और आगाँ चलै छी। देखियौ कते सुन्दर लागि रहल छै डेकोरेशन। इन्द्र पूजाके डेकोरेशन सबसँ जबरदस्त रहै छै हर साल। एहि साल अखन तक के जते इन्द्र पूजा भेलैए हमरा लगैए सबसँ बेस्ट बनल छै। पिछलो सालके बहुत बढ़िआँ रहै, लेकिन एहि सालके देखियौ ओहोसँ बढ़िआँ छै। ई जगह अहाँके मेन एंट्रेंस भऽ गेलै, जतऽ अहाँके इन्द्र भगवानके फोटो लागल छै। देख सकै छियै आदमी सब सेल्फी लऽ रहल छै पूरा। एहिके अन्दरमे जे छै से अहाँके मूर्ति छै। चलू आब मूर्तिके दर्शन कराबै छी अहाँके। बाहरके सीन छै पूरा। ई टोटा मेला मेला कैंपस छै। एहिके अन्दर जहिना घुसबै अहाँ तऽ पूरा मेला कैंपस आबि जायत। चलू और अन्दर अहाँके आब पहिले चलै छी अन्दर। ई देखियौ ई एगो नया झूला एलैए। ई नया झूला छै। इन्द्र पूजामे एहि बेर पहिलुक बेर एबे केलैए। ई देख लियौ ई झूला बहुत खतरनाक झूला छै। एहिपर अहाँके जे छै से कमसँ कम एक बेरमे 20 से 25 आदमीके बैसायल जाइ छै। अखन तऽ फिलहाल अखन 5 आ 5 10 5टा के लड़का 5टा लड़कीके बैसेने छै, 10टा छै। ई देखियौ आब चलै छी अहाँके एंट्रेंसके तरफ। ई भऽ गेल मेन गेट, जतऽसँ अन्दर जाइ छै आदमी। देखियौ ई मेन गेट छै, ई मेन गेटके सीन छियै। और चलू अन्दर चलै छी मेन गेटसँ। मेन गेटसँ एंट्रेंसके तरफ चलै छी अन्दर, जतऽ जे छै से पंडाल बनल छै। ई पंडाल सबके सीन भऽ गेल। एहि साइड अहाँके जे छै से दुकान छै। देखियौ ई दुकानके जगह फिक्स छै। ई भूजा बहुत जबरदस्त बनबै छै। एतऽ आयब तऽ एकर भूजा जरूर खायब। इम्हर देखियौ इम्हर आगाँ ई पूरा मेन गेट छै। इम्हर से एंट्रेंस छै। ई अहाँके जिलेबी सब वाला दुकान जे हर साल लगै छै एहिठाम। कम से कम 25टा होटल एहि पार बायाँ साइड आ 25टा होटल दहिना साइड, 50टा होटल लगभग लगै छै। देख सकै छी अहाँ। ई मेन गेट भऽ गेलै। मेन गेट से एंट्रेंस कते सुन्दर सजायल छै बल्ब सबसँ, अहाँ देख सकै छियै। देखियौ कतेक सुन्दर लागि रहल छै। चलू और आगाँ चलै छी, अहाँके देखाबै छी। और अन्दर चलू एंट्रेंस के तरफ। ई सब मेन दुकान सब छै। दुकान सब जे लागल रहै छै अहाँके अथीमे, से दुकान सब छै। ई वएह छै मेन एंट्रेंस वाला रास्ता छै। एतऽ से देखियौ अहाँके कते सुन्दर लागि रहल छै पंडाल। पंडालक सीन छै एहिठमा। ई दुकान सब लागल छै पूरा। इहो सब दुकाने छै। लगभग हम कहबे केलहुँ जे 50टा लगभग मिठाइके दुकान छै। समोसा लिट्टी या जे भी छै ओकर आइटम, टोटल आइटम एतऽ भेटै छै। ई भऽ गेलै पंडाल। पंडालके बाहरके सीन छै। एतऽसँ अहाँ देखबै तऽ बहुत सुन्दर लगै छै पंडाल। देखियौ ओहि जगहसँ सबसँ बेस्ट लागि रहल छै पंडाल देखैमे। देखियौ एहिठुनका फोटो जतेक भी अबै छै बहुत सुन्दर आबै छै। एतऽसँ देखियौ कते सुन्दर लागि रहल छै। पूरा लाल किलाके तर्ज पर बनल छै। चलू आओर अहाँके अन्दर देखाबै छी। चलू, पूरा इन्द्र पूजाके अन्दरमे देखाबै छी अहाँके। ई देखियौ, इएह छै पंडाल जे अहाँके लाल किलाके तर्ज पर बनल छै। देख सकै छी अहाँ सब, ई मेन पंडाल छै। एहि जगह पर एंट्रेंस छै। एहिसे एंट्री के लिए तऽ अहाँ सीधा गेलियै इन्द्र भगवानके पास। चलू, आब अन्दर जाके अहाँके देखाबै छी किछु सीन इन्द्र भगवानके। मूर्ति सब कत केहन बनल छै। चलू, आ देखियौ, ई आबि गेलहुँ आब अहाँके मूर्तिके पास। ई मूर्ति बनल छै आ भीड़ कते छै, देख सके छियै। मूर्ति के आगा में टोटल सेल्फी ले के लेल भीड़ सब लागल छै। फोटोग्राफी कते चलि रहल छै, देख सके छी। ई भऽ गेलै अहाँके इंद्र भगवान के मूर्ति। देखियौ, कते सुंदर लाग, भव्य सुंदर लागि रहल छै, देख सके छियै अहाँ। चलू, आब ई देखियौ, पब्लिक सब छै, फोटोग्राफी भऽ रहल छै। पूरा पूरा भरल, हमेशा भरले रहै छै। जखन भी एबै तऽ अहाँके भरले लागत।